नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार सँ। छठक पावन दोसर दिन आइ खरना व्रतालु सभक 36 घंटा कठोर उपवास शुरू क रहल अछि। 4 दिनक ई पावन क दोसर दिन अर्थात खरनाक दिन दिनभरि उपवास बैस क साँझ चंद्रमा के दर्शन क चुकला बाद माइटक नया चूल्ही आ माइटे के बर्तन में शक्कर, दूध आ चाउरक खीर बना क केरा के पात में राखि क छठि माता के चढ़ाओल जाइत अछि। एकरा बाद व्रती आ परिवारक और सदस्य सब खीर के प्रसादक रूप में खाइत अछि। तत्पश्चात व्रती 36 घंटा कठोर उपवास शुरू करैत अछि। पावन क तेसर दिन व्रती सब जलसाय में पहुँच क डूबैत सूरज के पहिल अर्घ दैत अछि। एहि के सझुका अर्घ सेहो कहल जाइत अछि। एकरा बाद सप्तमी दिन उगैत सूरज के दोसर अर्घ देला बाद पावन क विविध सम्पन्न होयत अछि। एहि के भोरका अर्घ संगे पारण सेहो कहल जाइत अछि। छठि पावन के बनाओल गेल प्रसाद ठकुआ, भुसवा सहितक मिष्ठान परिकारक परियोजना परिवारजन के घर में बजा क खेबाक आ अपने कर कुटुम्बक ल पहुँचेबाक सेहो परंपरा रहल अछि। मिथिलांचल में सामा चकेवा पाबनि आइ सँ शुरू भेल अछि। खरनाक दिन सँ शुरू होबयवला सामा चकेवा पाबनि क कार्तिक पूर्णिमा दिन सम्पन्न हैत। शहरी क्षेत्र में लोप होबय लागल सामा चकेवा पाबनि ग्रामीण क्षेत्र में जितने कयल जाइत रहल अछि। भायक दीर्घायु कामना करैत ई पाबनि मनाओल जाइत अछि। ई पाबनि में बहिन सब सामा चकेवाक चुगला सहित माटिक विभिन्न प्रतिमा बना क बाँस क डाला में राखि क साँझ में एक ठाम जमा भ क गीत गबैत अछि। सामा चकेवा पाबनि कार्तिक शुक्ल पंचमी सँ शुरू भ क 10 दिन धरि चलैत अछि। पूर्णिमा में 11वां दिन माटिक सतभैया, चुगला, सामा चकेवा लगायतक प्रतिमा भाई क हाथ सँ फोटल जाइत अछि। एकरा बाद जोतल खेत में जा क विसर्जन कयल जाइत अछि। शकुंतला पुनक अनुसार सामाक बाबू कृष्ण छल आ पतिक नाउँ चारुवक्र छल। सामाक सम्बन्ध कोनो मुनि संग रहल कहैत एक व्यक्ति बाबू कृष्णा के चुगली लगा क देने छल। ई बात सुनला बा कृष्ण सुद्रू भ क बेटी के श्राप द चिल्हौनी बना देने छल। चारुवक्र सेहो पत्नी संगे चर हिलोरिनी बनबाक वरदान मांगने छल। एकरा बाद सामा क भाई चकेवा घोर तपस्या क क अपना बहिन आ पाहुना के मनुष्य क रूप में घुरबाक में सफल भेल छल। इहे मान्यता अनुसार सामा चकेवा पावन मनेबाक शुरू भेल बताओल जाइत अछि। महापर्व छठि समारोह समिति छठि पर्व मनेबाक लेल एहि कार्तिक 13 आ 14 गते पानी पोखरी उपलब्ध कराब काठमाडौँ महानगरपालिका के पुनः आग्रह कयने अछि। समिति शनिदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क क छठि पर्व मनेबाक लेल रानी पोखरी उपलब्ध कराब काठमाडौँ महानगरपालिका के आग्रह कयने अछि। समिति गत असोज 7 गते छठ पर्व मनेबाक लेल स्थान उपलब्ध कराब काठमाडौँ महानगरपालिका के निवेदन देने छल। ओहि के सुनवाई नहीं भेला बाद अपने सब पत्रकार सम्मेलन मार्फत उ स्थान उपलब्ध कराब काठमाडौँ महानगरपालिका के पुनः अनुरोध कर पड़ल समिति अध्यक्ष मदन शाह बतौले। ओ आसन लगायतक क्षेत्र में बैसल वाला व्रतालु सबके सहज होइत कहि क उ स्थान में छठि पर्व मनेबाक लेल कयल गेल आग्रह के काठमाडौँ महानगरपालिका व्यवस्था नहीं केने उपराग सेहो कयलनि। रानी पोखरी में 2063 साल से निरंतर छठि पर्व मनबैत आयल में ओहि भौतिक पूर्वाधार निर्माण काज भेला से किछु समय रोकल गेल छल, लेकिन एहि वर्ष भौतिक पूर्वाधार सभे काज खत्म भेला से एहि कार्तिक 13 आ 14 गते विभिन्न कार्यक्रम साथ रानी पोखरी में भव्य रूप में छठि पर्व मनेबाक तैयारी कयल गेल, लेकिन काठमाडौँ महानगरपालिका कहलक और उ स्थान उपलब्ध नहीं करौला पर सेहो हम सब मराहमत भेल समिति अध्यक्ष शाह बतौलनि। तराई मधेश में भव्य रूप में मनबैत आयल छठि पाबनि बीतल किछु वर्ष एम्हर काठमाडौँ उपत्यका में सेहो भव्य रूप में मनाओल जा रहल अछि। छठि पाबनि परिवारक कल्याण, संतान सुख तथा मनोकामना पूरा हेबाक जनविश्वास रहि आयल अछि। कालीकोटक तिला गुफा नगरपालिका वार्ड नम्बर 10 राणा वार्ड में बम विस्फोट भेलासँ 2 बालिकाक मृत्यु भेल अछि त 3 गोटे घायल भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय कालीकोटक अनुसार स्थानीय कोदोबारी में बम विस्फोट भेलासँ स्थानीय 4 वर्षक बालिका झरना थापाक घटनास्थलमे मृत्यु भेल छल त 4 4 वर्षक सरस्वती राणा इलाजक क्रममे सुर्खेतमे मृत्यु भेल अछि। गम्भीर घायल भेला समय तिलागोफा नगरपालिका वार्ड नम्बर 10 राणाबाडक 7 वर्षक कमल थापा, वर्ष 5 क मुस्कान थापा, 3 वर्षक दर्शना राणा रहल अछि। ओकरा सबके इलाजक लेल हेलिकॉप्टर सँ उद्धार क क सुर्खेत पठौने अछि। ई घटना बारे और अनुसंधान भ रहल प्रहरी जनौलक अछि। बम नयाँ अछि कि पुरान जे खुल नहि सकल प्रहरी कथन अछि। सिरहा जिलाक गोलबजार नगरपालिका वार्ड नम्बर 8 में रहल मैनावती नदी में नवजात बच्चाक शव भेटल अछि। शनि दिन भिनसर छठि पाबनिक लेल नदी में घाट निर्माण कर पुगल स्थानीय बच्चाक शव देखला बाद प्रहरी के खबर केने छल। आवश्यक प्रक्रिया पूरा क क पोस्टमार्टमक लेल शव प्रादेशिक अस्पताल लहान पठाओल गेल इलाका प्रहरी कार्यालय गोलबजार जनौलक अछि। ई घटना बारे और अनुसंधान क रहल प्रहरी जनौलक अछि। दाङ में मोटरसाइकिल दुर्घटना भेलासँ एक युवक के मृत्यु भेल अछि। शुक्र दिन बेरिया 8:45 बजे तुलसीपुर उपमहानगरपालिका वार्ड नम्बर 6 मदन आश्रित चौक नजदीक रा 7 प 1629 नम्बरक मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ पलटल छल। दुर्घटना में तुलसीपुर उपमहानगरपालिका वार्ड नम्बर 17 मनगैक मजगैक मोटरसाइकिल चालक 24 वर्ष बस्नेत मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय दाङक प्रवक्ता राजन कुमार गौतम जानकारी देलनि अछि। दुर्घटना बाद घाइते बस्नेत के इलाजक लेल नेपालगंज ल जाय क्रम में रास्ता में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। महोत्तरी में जारी अनिश्चितकालीन कर्फ्यू हटाओल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी भांगा नगरपालिका वार्ड नम्बर 8 परडिया टोल में लगौने कर्फ्यू हटाओल गेल अछि। ओ क्षेत्रक अवस्था सामान्य भेला बाद बृहस्पति दिन बेरिया 3 बजेसँ लगौने कर्फ्यू हटाओलक अछि। बीतल राति 10 बजेसँ कर्फ्यू हटौला बाद अवस्था सामान्य भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। ओ क्षेत्रक अवस्था सामान्य भेला बाद सुरक्षा षड्यंत्रक बैठक कयने सहमति अनुसार कर्फ्यू हटौने प्रमुख जिल्ला अधिकारी दीपक पहाडी जारी कयने विज्ञप्ति में उल्लेख अछि। अवस्था सामान्य भेला बाद स्थानीय सब अखन छैठक तैयारी करऽ में व्यस्त रहल अछि। गत बृहस्पति दिन हिन्दू आ मुस्लिम समुदाय बीच झड़प भेला बाद स्थानीय प्रशासन ओहि क्रम में अनिश्चितकालीन कर्फ्यू लगौलक अछि। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री एवं माओवादी केन्द्रक उप महासचिव पम्पा भूषाल अपना प्रत्यक्ष तर्फ निर्वाचन लड़बाक एहि अंतिम बेर भेल बतौलक अछि। ललितपुर क्षेत्र नंबर 3 क प्रतिनिधि सभा सदस्यक उम्मीदवार समेत रहल मंत्री भूषाल दोसर निर्वाचन में अपना प्रत्यक्ष दिस उम्मीदवारी नहि देबाक घोषणा कयलनि अछि। शनिदिन ललितपुर में आयोजित एक कार्यक्रम में बोलैत ओ दोसर निर्वाचन अयलासँ अपना 65 वर्ष पुगलासँ उमेर अवस्था सेहो अपना निर्वाचन नहि लड़बाक अवस्था अयबाक स्पष्ट कयलनि। ओ एहि समय अपना समानुपातिक दिसक निर्वाचन में जाय सकबाक आ पार्टीक महत्वपूर्ण जिम्मेवारी लऽ कऽ बैठबाक कहैत युवा सबके प्रत्यक्ष दिसक निर्वाचन लड़ऽ तैयारी करबाक सेहो आग्रह कयलनि अछि। मंत्री भूषाल संविधानक रक्षा आ संघीय लोकतांत्रिक गणतंत्रक रक्षाक लेल सत्तारूढ़ गठबंधनक बनल आ आगामी निर्वाचन बाद सेहो निरंतरता पयबाक दावी समेत कयलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर स्वरमणि बागले पार्टी घोषणा पत्र यथार्थ पर रहल दावी कयलनि अछि। शनिदिन पार्टी केंद्रीय कार्यालय में आयोजित निर्वाचन घोषणा पत्र सार्वजनिक कार्यक्रम में ओ वास्तविकता प्रति मजबूत चेत भेल संकल्प पत्र एना बतौलनि अछि। नेता बागले दिगो विकासक लक्ष्य संग तादामत्याब मिला जयबाक संकल्प पत्र में विकासक लक्ष्य सब राखल गेल बतौलनि अछि। ओ युवा बेरोजगारीक निराश्यता चिरबाक लेल आर्थिक वृद्धिक नयाँ स्रोत सब विषय के प्राथमिकता देने सेहो बतौलनि। नेता बागले घोषणा पत्र में डिजिटलाइजेशन, स्वदेशी उत्पादन, नीतिगत सुधारक विषय आ वार्षिक करीब 2.5 लाख नयाँ रोजगारी सृजना कर सकबाक विश्वसनीयता असार सब समावेश कयल गेल बतौलनि अछि। एजेन्डा भनेर भनेका छौँ। त्यसपछि सार्वजनिक आय र खर्च, पब्लिक फाइनेन्स बारे हामीले केही बोलेका छौँ। त्यसपछि यो औद्योगिक पूर्वाधार र नेपाली उत्पादन प्रवर्धन र युवाहरूलाई विशेष चासो रहेको विषय डिजिटलाइजेसनको विषयमा हामीले चाहिँ तत्कालै अनि केही नयाँ कुराहरू लिएर आउँछौँ, केही नवीन कुराहरू लिएर आउँछौँ भनेर राखेका छौँ। चौथो, रोजगारी र सिपलाई हामीले जोडेर यो त्यो तात्कालिक आर्थिक एजेन्डामा छ। र पाँचौँ चाहिँ स्वच्छ ऊर्जाको क्षेत्रीय खपत भनेर आन्तरिक र दक्षिण एसियाली लेभलमै अहिले जुन जुर्मुराइरहेको एक किसिमको पहलहरू छन् त्यसलाई अझै थप मूर्तता दिनको लागि पहल चार्छौँ भनेर। सो आर्थिक एजेन्डामा यी 5 विषय भए। त्यसपछि यो तात्कालिक भौतिक पूर्वाधार एजेन्डा भनेर पनि हामीले अहिलेको सबैको चासो रहने 4 लेनका बाटोहरूदेखि लिएर सुरुङ मार्गका विषयहरूदेखि लिएर ठुला ठुला सिँचाइ परियोजनाहरूदेखि लिएर घर घरमा हरेक घरमा एक एक धारा पुर्याउने विषय, हरेक घरमा बिजुली पुर्याउने विषयहरू कुराहरू छन्। ऊर्जाको पनि हामी 10,000 मेगावाट पुर्याउने, प्रति व्यक्ति युनिट 1200 युनिट पुर्याउने जस्ता कुराहरू चाहिँ तात्कालिक भौतिक पूर्वाधारका एजेन्डाहरूमा छन्। अघि मैले सुरुमा भनेको 5-8 वर्षको कुरा भयो, बाँकी दशकका कुराहरू जुन दिगो विकासका लक्ष्यहरूसँग जोडिने गाँसिने भए। तर यो तात्कालिक आर्थिक र भौतिक पूर्वाधार चाहिँ साथीहरूले यो 1 वर्षभित्र नै हामीले यसलाई केही मोमेन्टम दिन्छौँ भन्ने सङ्कल्प यो डकुमेन्टमा परेको छ। अहिलेको मूल चुरो नेता वागले सत्ता स्वार्थक आधारमे बनल नेपाल कम्युनिस्ट पार्टी आन्तरिक शक्ति संघर्षक कारण विघटन भेल आ नेकपा एमाले संवैधानिक रूपमे राज्य सञ्चालन कर असफल भेल दावी संकल्पमे रहल बतौलनि। सार्वजनिक कयल गेल घोषणापत्रमे 3 वर्ष नीचाक बालबालिका आ 73 वर्षक उपरक ज्येष्ठ नागरिक लेल निःशुल्क स्वास्थ्य सेवा देबाक लगायतक विषय समावेश कयल गेल अछि। साइबर कानून विज्ञ डाक्टर श्रीकृष्ण भट्टराई निर्वाचन आयोग जारी कयने विज्ञप्ति के अदालत गलत नै ठहरौला धरि सही रहबाक बतौलनि अछि। ओ किछु आदमी के ई नागरिक स्वतंत्र अधिकारक विरुद्ध में अछि लागल खंड में अदालत में मुद्दा दायर कर सकबाक आ अदालतक निर्णय लागू हेबाक बतौलनि अछि। निर्वाचन आयोग कार्तिक 8 गते प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचनक लेल दल सभक उम्मीदवारी दर्ता भ चुकल संदर्भ में नो नोट अगेनक फेसबुक पेज आ ग्रुप सबसँ निर्वाचन में उम्मीदवार रहल दलक नेता सबक बारे में लछांगापूर्ण अभिव्यक्ति तथा भ्रामक आ दवेषणपूर्ण सदृश्य सामग्री प्रकाशन कयल गेल कहैत कसूर करऽवला आदमी के 1 लाख रुपया धरि जरिवाना आ 5 वर्षक लेल जेल सजाय होबऽ सकबाक एहि किसिमक गतिविधि नहि कर विज्ञप्ति जारी केने छल। साथै आयोग उक्त फेसबुक पेज आ ग्रुप सब तत्काल नहि हटौला पर प्रचलित कानून बमोजिम कारबाही हेबाक बताओल गेल अछि। आयोग झूठ फेसबुक पेज ग्रुप सब सृजना क क दलक नेता सब विरुद्ध प्रचार प्रसार करबाक काज विद्युतीय कारोबार एन 2063 क दफा 47, निर्वाचन कसूर तथा सजाय एन 2073 क दफा 23 क उपदफा 1 तथा निर्वाचन आचार संहिता 2079 क दफा 4 क खण्ड न ट ठ र ड प्रतिकूल रहल जनौलक अछि। र उनीहरूको चाहिँ लाई असर पर्ने खालका कुराहरू पोस्ट गर्न पाइँदैन भनेर आचार संहितामा लिएर आएर त्यो कुरो राखेको छ। अब फेरि यहाँनिर भन्दा तेस्रो विधा सुरु भयो, त्यो भनेको निर्वाचन आचार संहिता। आचार संहितालाई हामी कोड अफ कन्डक्ट भन्छौँ। अब कोड अफ कन्डक्टमा के हुन्छ भने एउटा त्यहाँ चाहिँ त्यो खास गरी सेल्फ अबाइडिङ रुल्सहरू हो, त्यो आफैले पालना गर्नुपर्ने आचरणका नियमहरू हुन् आचार संहिता भनेको। जस्तो हामी मैले यो गर्न हुन्छ यो गर्न हुँदैन, त्यो आचार संहिता कसैले गरेको कुराहरू चाहिँ त्यो क्वेसन बन्छ। सामान्य साइबर कानून विज्ञ डाक्टर भट्टराई किछ आदमी क कारण निर्वाचन में सहभागी सबके नकारात्मक असर करबाक, भोट रखला पर त्रास पैदा हेबाक किसिमक बात के रोकबाक लेल उपयोग आचार संहिता में ई विषय सब रखने बतौलनि। ओ निर्वाचन आयोग निर्वाचन विरुद्ध गतिविधि होबऽ नहि देबाक लेल सामाजिक संचालक दुरुपयोग होबऽ नहि देबाक विषय में आचार संहिता में एहन विषय सब उठाउन केने बतौलनि। एउटै इस्यु एउटै विषय पनि है त्यो पात्रको जो चाहिँ त्यो पात्र हुनुहुन्छ त्यो पात्रको चाहिँ सोसियल प्रोफाइलले पात्रको चाहिँ स्ट्याटसले गर्दा त्यो चाहिँ के हुन्छ भने question of morality, moral question बन्न सक्छ। मैले यहाँलाई भन्नु खोजेको भने निर्वाचन आचार संहिता सरी आचार संहिता भनेको खास गरी के हो भने कोड अफ कन्डक्ट भनेको यो सेल्फ अबाइडिङ रुल हो, यो क्वेसन अफ मोरालिटी हो, क्वेसन अफ ल होइन। तर अहिले निर्वाचन आयोगले के गरेको छ भने निर्वाचन आचार संहितामै लिएर आएर यसलाई के गर्यो भने यो कुराहरू गरे बापत यो उल्लङ्घन गरियो भने यति सजाय हुन्छ, यति जरिवाना हुन्छ, भएन भने निर्वाचन कसुर र सजाय ऐन लगाएर कैद पनि हुनसक्छ। साइबर कानून विज्ञ डाक्टर भट्टराई निर्वाचन आयोग एक कदम निर्वाचन के निष्पक्ष निर्भयक स्वतंत्र स्वच्छ रूप में सम्पन्न कर आधारित लेल लगौने बन्देज मात्र भेल बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री विश्व प्रकाश शर्मा पार्टीक घोषणा पत्र में समावेशिता अनुहार के समावेश केने बतौलनि अछि। शनिदिन पार्टी केंद्रीय कार्यालय में आयोजित निर्वाचन घोषणा पत्र सार्वजनिक कार्यक्रम में बोलैत ओ नेपाली कांग्रेसक घोषणा पत्र में समाज, संविधान रक्षा, स्थिरता आ समुन्नतिक आधार में विशेष जोड़ देने बतौलनि अछि। ओ घोषणा पत्र लिखैत क्रम में विज्ञ सब सहित बैस कऽ लेखने कहैत घोषणा पत्र में नेपाली समाजक विविधता के सेहो प्रतिनिधित्व करौने बतौलनि अछि। ओ समग्र समृद्धिक संरचना आदमी सबके संबोधन करैत कि नहि करत जैक बात में पार्टी केंद्र में रखने दावी कयलनि। महामंत्री शर्मा संविधान के रक्षा करबाक आ समाज खोजने सुव्यवस्थाक बात के सेहो समावेश कयने उल्लेख कयलनि। महामंत्री शर्मा राजनीतिक दल सब बीच हेबाक द्वंद्वीक आधार में संसद के मेटऽ नहि देबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। र आज घोषणापत्र सार्वजनिक हुँदै गर्दाखेरि शर्मा संविधान रक्षा, स्थिरता र समुन्नतिको आधार नेपाली कांग्रेसकै नेतृत्वमा अबको सरकार भन्ने नारा हामीले घोषणा। महामंत्री शर्मा आगामी निर्वाचन बाद नेपाली कांग्रेस पहिल पार्टी बनेबाक दावी कयलनि। ओ देश के अगाडि ल जायक क्रम में भ्रष्टाचार के नियंत्रण करबाक संदर्भ में सेहो पृथक संकल्प साथ पार्टी लागल बतौलनि अछि। ओ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक पुनः संरचना कर पूंजीगत बजेट केना खर्च करबाक आब्जाक पूर्वाधार निर्माण में नेपाल 24 घण्टा जागल कहैत बात सेहो घोषणा पत्र में रहल उल्लेख कयलनि। ओ वार्षिक 2,50,000 रोजगारी सृजना आ 5 वर्ष में 12 लाख सँ बेसी रोजगारी सृजना कऽ कऽ जाइत प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। पूंजीगत बजेटसम्म खर्च हुन नसकेर हामीलाई जहिले पनि पिर पिरलो परिरहेको कुरालाई अन्त्य गर्नका लागि थप कानुनी बन्दोबस्तसँगै निर्माणका कार्यहरू अगाडि बढाउन सूर्य अस्त नेपाल मस्त भएर साँझ परेपछि नेपाल सुत्ने होइन, नेपाल साँझ परे। महामंत्री शर्मा सार्वजनिक पद धारणा कयने हरेक व्यक्ति प्रत्येक वर्ष सम्पत्ति विवरण सार्वजनिक कर पर्बाक आओर ओहि लेल बाध्यकारी कानून निर्माण करबाक बतौलनि अछि। ओ सरकारी कार्यालय में रहल प्रशासनिक झंझट के अंत्य करबाक, शहरी क्षेत्रक फोहोर समस्या के दीर्घकालीन समाधान करबाक, भूमिहीन सबक समस्या समाधान करबाक आ सामाजिक विसंगति अंत्यक दशक रूप में देश के ल जाए बात घोषणा पत्र में समावेश केने बतौलनि अछि। आइसँ काठमाडौँ में 2 दिने नेपाल जर्मन मार्ट 2022 मेला शुरू भेल अछि। वर्चुअल रूप में मेला 1 हप्ता धरि चलला पर सेहो भौतिक उपस्थिति में मेला 2 दिन मात्र चलैत अछि। मेला काठमाडौँ क ज्ञानेन्द्र स्थित जर्मन दूतावास परिषद में संचालन भऽ रहल अछि। जर्मन राजदूतावास आ Nepal German chamber of commerce and इंडस्ट्रीक संयुक्त पहल में संचालन भेल मेला में नेपाल सँ निर्यात हेबाक सामग्री आ जर्मन सँ नेपाल आयात हेबाक वस्तु सब राखनी Nepal German chamber of commerce and इंडस्ट्रीक अध्यक्ष अनुप बहादुर मल्ल बतौलनि अछि। ओ मेला में जम्मा 40टा स्टॉल रहल आ जाहिमे 35टा स्टॉल सब नेपाली उत्पादित सामग्री आ 5टा खाएवाला स्टॉल सब राखने बतौलनि अछि। ओ बड़का समय एहि कोरोना वायरस कारण सुस्तायल व्यापार सम्बन्ध के आओर प्रबन्ध करबाक उद्देश्य मेला आयोजन केने बतौलनि अछि। ओ नेपाली अर्थतंत्र के बढ़ा कऽ कम भेला पर मेला कोसेदुंगा साबित हेबाक बतौलनि अछि। लिएर चाहिँ जर्मन एम्बेसी र Nepal chamber, Nepal German chamber मिलेर चाहिँ एउटा सानो वेमा चाहिँ हाम्रो एक्सप्याट्रिएट्सहरू, एम्बेसिजहरू, विभिन्न मल्टिल्याटरल बाइल्याटरल एजेन्सिजका हाम्रा साथीहरूलाई समेत निमन्त्रणा गरेर हाम्रो नेपाली वस्तुहरू को चाहिँ हामीले सो गरिरहेछौँ र यसमा चाहिँ हाम्रो चाहिँ। तहिना Nepal German chamber of commerce and इंडस्ट्रीक वरिष्ठ उपाध्यक्ष Santosh Chandra Kunwar, Nepal German chamber of कॉमर्सक वरिष्ठ उपाध्यक्ष संतोष चंद्र कुंवर नेपाल में उत्पादन हेबाक सामग्री सब साथे जर्मन सँ आयात हेबाक सामग्री सब प्रदर्शन में राखने बतौलनि अछि। भीषण वर्षा बाद बाढ़ि भूस्खलन में पड़ि कऽ फिलीपींस के 47 गोटेक मृत्यु भेल अछि तऽ 60 गोटे बेपत्ता भेल अछि। बृहस्पति दिन राति सँ शुक्र दिन भिनसर धरि पड़ल आंधी हुरी सहितक मूसलाधार वर्षा सँ दक्षिण फिलीपींस में 3टा शहर अधिक प्रभावित भेल अछि। मुस्लिम भिंजाओ बीएसआरएम क बासाङमेरो स्वायत्त क्षेत्रक आन्तरिक एवं स्थानीय सरकार मन्त्री नागुइबी सिनारिम्बो अनुसार दातु ओडिन सिनसुआतेमे 42 गोटेक मृत्यु भेल अछि त पूर्वी प्रान्त क्यामेरिन्स सुरेमे शनि दिन भिन्सर आयल आंधी नालगामे पड़ि कऽ 5 गोटेक जान गुमौने अछि। बाढ़ि प्रभावित क्षेत्रमे उद्धारक काज जारी रहलासँ मृत्यु हेबाक संख्या आओर बढ़ि सकबाक जानकारी ओ देलनि। कुसियोंगमे 11 गोटे बाल बालिका सब उद्धारकर्मी माइटक तरसँ निकालने ओ बतौलनि अछि। कुसियोंग 60 गोटे हरा रहल अछि। मागुन्ड्याओ प्रबन्धिक विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन कार्यालय प्रमुख नरुलाहर इमाम स्थानीय बसिन्दाक उद्धारक निमित्त सेना आ प्रहरी तैनात कयल गेल बतौलनि अछि। हालधरि 7000 सँ बेसी बाढ़ि पीड़ित के सुरक्षित स्थान में स्थानांतरण कयल गेल अछि। फिलीपींस में ई वर्षक बाढ़ि भूस्खलन में पड़ि कऽ 240 गोटे बेसी कम मृत्यु भऽ चुकल अछि। व्यस्त अपन टेलिभिजन देखैत रहू। नमस्कार।